गेनहारी साग छै तऽ गेनहारी साग एतऽ मिल रहल अछि देख सकै छी केना दै छियै एखन 20। बहुत भीड़ छै मछली लग। सबके वीडियो मे देखायब क्या सब्जी के की रेट अछि, तऽ अहाँ सब वीडियो मे बनल रहू। चलू चलै छी हाट पर, रेट पूछै छी सब चीज के। सब अछि देख सकै छी हटिया पर केला बिका रहल अछि। करैला केना दै छियै? 60 रुपए। और बैगन? बैगनो 60। अजुका रेट अछि करैला 60 और बैगनो 60 अछि। अतऽ दादी सब सामान लऽ रहल अछि, देख सकै छियै। प्याज केना दै छियै चाची? 40 रुपया। मिरचाइ 40 के पौआ। गेनहारी साग छै तऽ गेनहारी साग एतऽ मिल रहल अछि, देख सकै छियै। केना दै छियै एखन? 20 रुपया। 20 रुपया। अनारो बेचै छियै? चलू तऽ आगू बढ़ै छी, फेर चलै छी। एतऽ देख सकै छियै मसाला सब मिल रहल अछि। की हाल चाल छै यौ सेठ जी? चल रहल छै ने बढ़िया? चलो चलो। और एतऽ मछली मिल रहल है, देख सकै छियै। बहुत भीड़ छै मछली लग। केना चलै छै मछली ये? ई वाला केना चलै छै? हाँ केना? 200। कोन माछ छै ई? अच्छा ई रोहु छियै सएह ने? रोहु माछ एखन 200 रुपए चलि रहल अछि। देखियौ ई हाँ 200 रुपए किलो चलै छै एखन। चलू एम्हर चलू ने एहि साइड। की हाल चाल छै यौ सेठ जी? चलै छै बढ़िया? चलू चलू। मसाला आइटम अछि की केना रेट बढ़लै कि घटलै कि ओनाहिते छै? ओनाहिते छै। चलू बेचू, सेल करू बढ़िया जकाँ। की यौ सेठ जी आलू केना छै यौ? 34 रुपए। चलू आलू के रेट जे छै एखन बढ़ोतरी अछि, घटल नहि एखन। की बाबा की हाल चाल छै? कटहर केना चलै छै? 20 रुपए। चलू बेचू। 40 रुपए। चलू ठीके छै। नहि नहि एनाहिते पुछलहुँ हम, दाम पुछलहुँ। की ये कदीमा केना चले? 30 रुपए। चलो बेचो। ये ओ गोल गोल कथी कहै छै ओकरा? चठेल कहै छै। केना दै छियै ओ? 80 रुपए किलो। अच्छा अच्छा, चठेल कहै छै सएह ने? की यौ चाचा की हाल चाल छै यौ? आइ केना चलै छै आलू? चलू चलू अखन छै दाम छै बढ़ल छै। देखियौ तऽ अहाँके पकलका कटहर सेहो बिका रहल। केना चलै छै पकलका कटहर दादी? 60 रुपए किलो। ठीक छै, बेचू बेचू। कदीमा मे से बिया सब हटा देने छियै? अच्छा अच्छा। चलू की केना चलै छै घिरा? 30 रुपए। आइ घिरा के दाम बढ़ल छै सएह ने? चलू ठीके छै। तऽ आइ कोनो खास भीड़ नहि कहबाक चाही एखन। 15 रुपया आधा किलो पटुआ साग चलि रहल अछि एखन। चाहे बाबा आम बेचै छै। कोन आम छै बाबा यौ? कलकतिया छै सबटा। चलू केना चलै छै कलकतिया बाबा एखन? 100 में। चलू सस्ते कहबाक छै। की हाल चाल छै यौ सेठ जी? अहाँ कोन आम छै सेठ? हमरा लग किशनभोग भेटत, मालदह भेटत। अच्छा। भेटत, कलकतिया भेटत सबटा। केना चलै छै किशनभोग? किशनभोग 100 में 1.5 किलो। अच्छा। कलकतिया 3.5 किलो, सरही 5 किलो। अच्छा, सरही छै ई, सएह ने? ठीक छै, चलू, बहुत बढ़िया। और देखियौ, संतोष राज छै फेसबुक पर। देखियौ, आम सब मिल रहल छै तऽ। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल, जरूर कमेंट कऽ के बतायब और वीडियो अच्छा लागल तऽ लाइक करब, शेयर करब और